नेपाल में पिछला 2 हफ्ता से फेर कोरोना संक्रमण बढ़ लागल छै। 2 हफ्ता पहिने धरि 100 से 300 गोटे धरि में कोरोना संक्रमण भेटैत आयल में पिछला किछु दिन से प्रतिदिन औसत में 10,000 संक्रमित देखाय लागल छै। कोरोना संक्रमित में से ओमिक्रोन वेरिएंट से सेहो ग्रस्त रहल पाओल गेल छै। अगहन 20 गते नेपाल में पहिल बेर कोरोना के नया वेरिएंट 2 विदेशी नागरिक में देखल गेल छल। एकर 1.5 महीना बाद ओमिक्रोन से संक्रमित के संख्या एकाएक बढ़ल छै। एहिसँ पहिने अल्फा आ डेल्टा वेरिएंट देखल गेल छल। की छै ओमिक्रोन? दक्षिण अफ्रीका में 24 नवंबर 2021 में पहिल बेर भेटल नया वेरिएंट के नाम विश्व स्वास्थ्य संगठन ओमिक्रोन रखने छै। एकर वैज्ञानिक नाम B.1.1.529 रहल छै। कोरोना के नया वेरिएंट ओमिक्रोन बहुत तीव्र गति से विभिन्न देश में बढ़ रहल छै। ओना त एहिसँ पहिनका कोरोना अर्थात डेल्टा के तुलना में ओमिक्रोन कम जोखिम युक्त रहल स्वास्थ्य विज्ञ सभक कथन छै। ओमिक्रोन अत्यधिक संक्रामक मुदा कम जोखिम वाला कोरोना रहल शुक्रराज ट्रॉपिकल तथा सरुआ रोग अस्पताल के क्लिनिकल रिसर्च यूनिट के संयोजक समेत रहल सरुआ रोग विशेषज्ञ डॉक्टर शेर बहादुर पुन के कथन छै। डॉक्टर पुनक बात मानी त अखन देखल गेल ओमिक्रोन से खतरा कम छै। यो दुईटा फरक भेरिएन्ट हो, कोरोना भाइरसको भेरिएन्ट हो र यसमा विशेष गरेर डेल्टा अलिक बढी घातक देखिएको थियो। यसले छातीमा एकदमै निमोनियाहरू गराउने, श्वास प्रश्वासमा अब समस्या आउने नै भइहाल्यो, अक्सिजनको लेभल एकदमै घट्ने र अन्ततगत समयमै उपचार नपाएर, अक्सिजन नपाएर मानिसहरूको मृत्यु गराएको थियो भने ओमिक्रोनको हकमा चाहिँ डेल्टा भेरिएन्टको तुलनामा चाहिँ अलिकति नरम देखिएको छ। यो छिटो चाहिँ डेल्टाभन्दा बढी फैलिएको देखिन्छ, तर घातकताको हिसाबमा चाहिँ डेल्टाभन्दा कम घातक देखिएको छ। र ओमिक्रोनक लक्षण की? ओमिक्रोन संक्रमित बीमार समय पहिनका कोरोना के वेरिएंट डेल्टा के तुलना में हल्का लक्षण सब देखल गेल छै। ओना लापरवाही केला पर स्थिति खराब भ सकबाक सेहो चिकित्सक सभक कथन छै। ओमिक्रोन डेल्टा वेरिएंट आ कोविड-19 स्ट्रेन के तुलना में फेफड़ा के कम नुकसान पहुंचाबै छै। ओमिक्रोन संक्रमित में थकान, शरीर में दर्द, माथा दर्द, घेट में खसखस, सर्दी, सूखा खोकी, रात में पसीना, बुखार, मांसपेशी दुखनाइ, गंध थाहा नहि पौनाइ जेहन लक्षण देखल गेल छै। तर हामीले बिरामीको प्याटर्न हेर्दाखेरि चाहिँ फ्लू भएकाहरूलाई चाहिँ इन्फ्लुएन्जा भएकाहरूलाई ज्वरो, रुगा, खोकी, टाउको दुख्ने, आँखाको पछाडिको भाग दुख्ने, जिउ दुख्ने, झाडा पखालाहरू लाग्ने हैन, अनि त्यसपछि तपाईँको प्राय बास्ना र स्वाद चाहिँ नजाने त्यस्तो लक्षण चाहिँ कोभिडमा मात्रै देखिरहेको छ। बास्ना र स्वाद पनि गएको हामीले यसपालि पाएका छौँ। र अहिले ओमिक्रोनको कुरा गर्दा चाहिँ त्यही लक्षणहरूमा प्लस माइनस तपाईँको चाहिँ घाँटी दुख्ने लक्षण चाहिँ अलिक बढी हामीले चाहिँ ओपिडीमा अहिले पाइरहेका छौँ। घाँटी चाहिँ एकदमै दुख्यो भनेर आउनुहुन्छ, टन्सिलै पाक्यो कि हैन, टन्सिलै भयो भनेर आउनुहुन्छ आउन चाहिँ, तर हामीले यसरी सर्ट हेर्दाखेरि चाहिँ अहिले यो पिक सिजन भइरहेछ कोभिडको, जुन हामीले बिरामीहरूलाई हेर्दाखेरि चाहिँ पिसिआर गर्दा चाहिँ पोजिटिभ आइराख्नु भएको छ। कतेक दिन धरि रहै छै ओमिक्रोन के लक्षण? ओमिक्रोन के लक्षण वायरस देह में प्रवेश केला किछु दिन में आबऽ लगै छै। डेल्टा से कम जोखिम रहला से ओमिक्रोन में मांसपेशी में दर्द, माथा में दर्द, किछु थकान आ बुखार प्राय में देखल जाइ छै। करीब 6 दिन में ई लक्षण सेहो चलि जाइ छै। किछु संक्रमित में 14 दिन धरि सेहो लक्षण रहि सकै छै। वैक्सीन कतेक प्रभावकारी? कोरोना विरुद्ध अखन लगाओल जा रहल वैक्सीन ओमिक्रोन पर कतेक प्रभावकारी रहल एखनो पुष्टि होबऽ बाँकी छै। यद्यपि ई कोरोना के नया वेरिएंट रहल आ लक्षण सब सेहो प्राय ओहने रहलासँ वैक्सीन लगौने व्यक्ति सब ओमिक्रोन सँ सेहो सुरक्षित रहि सकबाक कहल जा रहल छै। ओना वैक्सीनक दुनू डोज लगौने व्यक्ति सेहो ओमिक्रोन सँ संक्रमित भऽ सकैए। त्यसले गर्दाखेरि खोप लाउनुको चाहिँ फाइदा एकदमै अहिले जुन ओमिक्रोनले गर्न सक्ने जुन एउटा समस्या ल्याउन सक्थ्यो होला, त्यसलाई पनि यसले धेरै हदसम्म रोकेको चाहिँ पाइन्छ। यद्यपि अघिल्लो भेरिएन्टहरूभन्दा अलिकति प्रभावकारिता कम होला, किन भन्दाखेरि ओमिक्रोनमा धेरै म्युटेसनहरू भएको हुनाले त्यो भनिएको हो। तर कामै नगर्ने अथवा यो पटक्कै केही हुँदैन भन्ने चाहिँ होइन, त्यसले खोपले पनि एकदम राम्रो काम गरेको देखिन्छ। र धेरैभन्दा धेरैमा चाहिँ सामान्य अथवा कसै कसैमा त अब लक्षणै नदेखिएको। WHO ई वेरिएंट कते खतरनाक रहल आ अखन उपलब्ध वैक्सीन सब एहि पर कते प्रभावकारी भऽ सकबाक विषय में अनुसंधान कऽ रहल छै। बूस्टर डोज लगायब कतेक आवश्यक? कोरोना विरुद्धक वैक्सीनक असर सीमित अवधि धरि मात्र रहलासँ नया वेरिएंट अयला लगले बूस्टर डोजक सेहो चर्चा चलल छै। एहिसँ पहिने 2 डोज वैक्सीन लगा चुकल व्यक्तिमे कहिया धरि पहिनका वैक्सीन काज करत, एहि पर विज्ञ सभक फरक फरक मत रहल छै। यद्यपि बूस्टर डोज लगौला पर आओर नीक हेबाक, आइसँ स्वास्थ्यमे कोनो प्रतिकूल असर नहि हेबाक डाक्टर पुन स्पष्ट कयलनि अछि। र यो बुस्टर डोजको चाहिँ उद्देश्य अब थप हाम्रो चाहिँ एन्टिबडीको स्तर चाहिँ अझ माथि रहिरहोस्, स्थिर रहोस् भन्ने चाहिँ उद्देश्यको साथ लगाएको। तर यद्यपि अब बुस्टर लगाएर त्यो कति लामो समयसम्म स्थिर रहन्छ भन्ने त्यो खालको चाहिँ त्यो खालको अध्ययन अनुसन्धान भइसकेको चाहिँ अवस्था छैन। प्रतिकूल असर पार्छ त्यसमा चाहिँ अब तपाईँहरूलाई त्यो जुन एउटा यो खालको जुन समाचार अथवा जानकारी आइरह्यो त्यो त्यो खालको चाहिँ होइन, त्यो त्यसरी चाहिँ होइन। तपाईँ हामीले जुन बुस्टर लगाउँछौँ त्यो बुस्टरले चाहिँ हाम्रो शरीरमा भएको एन्टिबडीलाई चाहिँ बुस्टअप गर्ने नै हो, त्यसमा तपाईँहरू चाहिँ दोहोऱ्याउनु नपर्नु होला। कोरोना अखन तीव्र गति में बढ़ि रहल छै। प्रतिदिन 10,000 के औसत में भेट रहल संक्रमित में ओमिक्रोन मात्र नहि, डेल्टा जेहन घातक कोरोना सेहो लागि सकबाक संभावना रहलासँ सचेत रहि कऽ स्वास्थ्य मापदंड पालन करब आवश्यक छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।